लेकिन ई रामानंद युवा क्लब में जुड़लियै 64 सालमे। तऽ लगभग बहुते दिन के बाद। जी, ताहिके बाद जनकपुर में अपने के पहचान बनलै। माने उम्हर मुजेलिया में भला ही जे होइत होय, लेकिन जनकपुर बाजार में चाहे नेपाल भारत के जे विभिन्न स्थान सब पर जे तकर बाद लोग सीरियस रूप से अपने के लेलकै। जी जी अच्छा, नाटक कहियो करऽके मन नहि करैए? आब बहुते दिन भऽ गेलै। ठीक छै, यूट्यूबमे चलायल जाय, सड़क नाटक अपनेके चलिते रहैए, ई सब तऽ मान ली, लेकिन मंचीय नाटक बहुत कम भऽ रहल छै। ओना तऽ मिनाप नाटक घरो बना लेलकै, लेकिन तैयो नहि अहाँके नाटक शुरू भऽ रहल छै। नाटकमे कलाकार सब कंजूस किया भऽ रहल छै? एना एना छै, बड़ी विडम्बना छै कि रामानंद युवा क्लब महल बनेलकै। हँ, ओकरो रहै नाटक। पूरा खत्म भेलै आ मिनाप बनेलकै, डालिन के खत्म भेलै। मने महल के जरूरत नहीं छै। जर महल के जरूरत गरीबीए में बेसी। गरीबीए में ऊँची जी, वह बात कह चाहलियै। हँ, ठीक छै। ई एकटा कलाकारके आक्रोश बचै छै जे गरीबिएमे बढ़िआँ छै, जे केओ चाह पिया देलक, केओ कथू कऽ देलक, ताहिमे बेसी भऽ गेल अखन छै। तऽ दूसरे ढंगके समय आबि गेलै, दूसरे ढंगके समय आबि गेलै। एहन सर, छोट से छोट खैर कलाकार जे होइ, नया जे कलाकार सब जे होइ, कोनो नया है, ओकरा जे है से कहू कि एना ई काज कर। तऽ कते पैसा देबै? कते पाइ देबै? आ ओहि स्टेज नाटकमे तऽ रिहर्सल महीनो करऽ पड़ै छै। जी जी तऽ महीनो करऽ पड़ै छै, एकोटा कलाकार टिकबे नहि करतै, ई मुश्किल छै। मने संघर्षके जतेक होबक चाही ताहिमे लोक कंजूसियाइ करऽ लगलै। करऽ लगलै, हँ। जाहिसँ मजा नहि पाबि रहल छै। मजा नहि पाबि रहल, मजा नहि पाबि। अहाँके एकटा बात आरो कहै छी, एखन तऽ